कहै छियौ जेना कहबो तहिना चुपचाप। किरण जी, काम शुरू हुआ है अभी से, ध्यान दीजिए, वर्क पे ध्यान दीजिए। आप बहुत स्लो हैं। कल भी हम बोले, कल रात में फुटेज आपका चेक किया, कल भी प्रॉब्लम था आपका बहुत सारा। क्या है नहीं है, जितना बोल देते हैं उतना ही बोलिए। तू चैन से घर बैठ देखी ना। है या ये है, अभी घर देखी सब मैंने कब बोला आपको? घर देखी का भी बात है, तू चैन से रह ना गे। आय हम तोरा कोनो गलत जगह हम लगो तोहर शादी करऽ के फैसला के लिए आइ तोरा लड़का वाला सब देखा लेल जा रहल छै। अचानक शादी के फैसला फिर से लीजिए। आपको कॉन्सेप्ट जो एक बार नहीं होता, कैमरा बंद करके आधा घंटा रिहर्सल कर लीजिए पहले आप। चैन से बैठ ना, तोरा शादी करऽ लेल एलियो हने। शादी करे ला नहीं लियो। शादी करऽ ला बात करऽ। आप इधर आइए मिथुन, यहाँ पे आओ। तो पते नहीं है। आप यहाँ खड़े होइए। चलिए स्टार्टिंग में देखिए आपका एक्टिंग कर रहा है ये। देखिए कितना डायलॉग बोलेगा, 5 गो पन्ना खत्म नहीं होगा उसमें। बोलिए, स्टार्ट कीजिए। मैं ई तू हमरा कत्तो ले अइले ह? देख, कत्तो नहीं ले लियो, तू चैन से रह, की बुझली? सिर्फ तू देखैत एक रह। भोर से किच किच, एक भोर से तोरा से पूछै छियौ, किछु बजते नहीं छै। गे तोरा सब पता चलि जेतौ ना। आ वही वन बाद में लाके हमरा पैसा देने छै। बाज ने, की बात छौ? देखी, बात की छै से तोरा जे आब रिश्ता हम तय कऽ देलियौ हन एगो लड़का से, बुझली? रिश्ता? हाँ। मैं के रिश्ता हमर तय करे जा रहल छै, तू हमरा पते नहीं छै। तोरा पता रहै से की होतौ? हम तोहर गार्जियन छियौ ना, हम जानै छियै की करे छै नहीं करे छै। तू सिर्फ चैन से रह, की बुझली? हुल हुल नहीं करिही। मैं हम अखन पढ़ऽ लिखऽ चाहै छी, तू किया एते घबराइ जल्दी में छै? तोरा नहीं पता हो कि जे घर में बेटी जवान हो जाए है तो माय बाप को कते बड़का बोझ भऽ जाए। हम चाहै छियौ कि तोहर जते जल्दी तते जल्दी शादी ब्याह कऽ के हम बुझी छुटकारा पाबि जाए तोरा से। मैं तू बुझै किया नहीं छै? अखन रह दही ना, हम शादी करऽ लेल नहीं चाहै छी अखन। केना हम रहऽ दियौ तोरा? आँय, अखन देखै छी कतेक दहेजके ई छै। कोइ 10 लाख मङ्गै छै, कोइ 15 लाख मङ्गै छै, कोइ 20 लाख मङ्गै छै, और हम गरीब आदमी कतऽसँ देबै? बड़ा मुश्किलसँ ई रिश्ता हम फाइनल केलिए हन, बुझलही? ई बहुत मुश्किलसँ ई रिश्ता हम फाइनल केलिए हन, ओहो बिना दहेजके। पहिला लड़का छै जे कहि रहल छै जे बिना दहेजोके शादी करऽ लेल तैयार छै। बाँकी तऽ कोइ नाक पर माछी आबैए नहि दै छै। कहै छै 10 लाख, 20 लाख, 25 लाख। ई गरीब आदमी आब कतऽसँ बेटीके बियाह करतै? ताहि दुआरे अखनसँ जे भी अखनसँ कोनो भी बात हो, लड़का वाला अयथुन, कोनो भी बात पूछथुन, तऽ तू सिर्फ हाँ में हाँ मिलैहन। नाकर नुकर नहीं कर। चैन से बैठ, चल बैठ, वो आबैत हेथुन तब जाके बैठ जाएंगे। आइए। एगो है तोरा आप अपने रिश्ता केलियो हन। डायलॉग मत अपना याद मन से कीजिए, बना के डायलॉग बोलो मत ना। याद। बेटी का आए हैं ना ये करने, आप उसमें तो 5 गो पन्ना निकलेगा। देखो बेटी बेटी के देखावे ला बेटी को देखो। पता नहीं है, तुम अपने मन से बेटी का मतलब कि ब्याह शादी ठीक कर रही हो, तो खुद के हिसाब से क्या बोलना है बोल देना मिला के। यहाँ झूठ को लिखा रहता है कि तुमको याद करने के लिए। चलिए, ए जोने खांसी हो जो ने घर पर जो ने। चलिए रेडी, एक्शन, शुरुआत से एक्शन। मैं कि कत्तो ले आले तू हमरा एक बोर से? देखी होतौ तोरा, पक्का केने छियौ बियाह, बुझलही? घर देखी? हाँ गे। मैं कि हमर घर देखी, हमरा मालूमे नहीं छै। तू मालूम कऽ के की करबै? जे करबौ से हम न करबौ। आ जे कहै छियौ से चुपचाप के बेटी बोझ होइ छै, बुझलही? चाहै छी कखन माय तोरा बाप के बेटी बोझ हुई छै, आपसे तो डायलॉग के नहीं संभाल रहा है। घर बेटी जब देखी का जवान बातें हो नहीं था। जाए छै। आज घर देखी वाला बात उसमें काट दिए थे पहला टेक में, फिर आपने वही बोला जो आपको मन बोल रहे हैं। आज तोरा रिश्ता फाइनल के लिए लड़का वाला देखो वाला आबि रहल छै, ये सब था। घर देखी सब कहाँ बेटी था? जहने सियान भऽ जाइ छै चल। तऽ बाप महतारी के माथा काम करिए ना, यही स्लो अभी से करेंगे तो शाम तक नहीं हो पाता है। 4 गो लाइन आपसे डायलॉग नहीं बोला और जा रहा रिश्ता है। हम तय केलियो, रिश्ता तय केलियो हन, लड़का देखिए आबै वाला। यहाँ से ले लीजिए ना रिश्ता तय कर। ना। यहाँ से नहीं, आपको कुछ लगेगा ही नहीं तो यहाँ से कैसे ले ले? शुरू से, शुरू से। एक मास्टर शॉट में 5 गो लाइन आप नहीं बोल सकते, क्या करिएगा? आइ तोहर हम रिश्ता फाइनल केलहुँ, लड़का वाला देखऽ वाला आबि रहल छथुन। रेडी, एक्शन। हाँ। मैं के तो शादी जे भऽ जेतौ तोरा तऽ हमरा फिर से, हमरा शादी जे भऽ जेतौ तोरा, हमरा शादी भऽ जेतौ तोरा। बेटी जहने जखने सियान भऽ जवान जाइ हो छै, जाइ हाँ, माय बाप के तहने माय बाप के माथा में हेडेक घुस जाइ छै। हाँ, हेडेक भऽ जाइ छै। रेडी रहो, एक्शन। क्या चलते? कट it. बेटी जखन जवान होइ छै तऽ माँ बाप, बेटी जखन जवान होइ छै तऽ माँ बाप चाहै छै ओकर शादी बियाह कऽ कऽ कतहु घर बसा दी, तब जाकऽ ओकरा चैनियत मिलै छै। ओहो एहि युगमे, एहि युगमे तोरा पता छौ कि दान दहेज अखन कते लऽ रहल छै सब, मांग कते छै लड़कावला सबके, कोइ 10 लाख मांगै छै, कोइ 15 लाख मांगै छै। एक्शन बोलिए। बुझलियै लड़का वाला आबि रहल छै। 10 लाख 15 लाख के बाद जो है उसका बारे में कहाँ बोले जो वो पैसा नहीं ले रहा, वो एक दहेज पे है तो उसी पे मैटर हाँ, नहीं ले रहा। मांगै छै आ ई लड़का वाला जे छै एको रुपया हमरा से मांग नहीं केलक हँ। लड़का बड़ नीक हो, भाग समझ जेतौ जाते अभी तक नहीं एलै, मतलब बीच बीच कहितो रहे जे कहाँ रहि गेलै। सारा डायलॉग को काटी खत्म कीजिए। आओ तो वहाँ से आप लोग आओ तो हम 10 गो 12 गो स्क्रिप्ट लिखे ना, शाम तक नहीं हो पाएगा। आप लोग आइए डायरेक्ट बताइए, बहुत सारा डायलॉग सर बोले नहीं। चलिए आइए, यहीं से आइए आप लोग, आइए ना करते हैं आप ये इसका सारा डायलॉग वहाँ से उठा लो, तुम अपना उठा लो, समझे? आज से ओहि पर विचार करियौ जे बेटी कुमार रहै तो कोन आप वहाँ से गाना गाते हुए तुम समझते हुए चलो, ठीक है? गाना गाते हुए चलो, स्टार्टिंग रहेगा, गाना गाते हुए चलोगे। हल्का वाला एक्टिंग छोड़ और एकदम एक नीक संस्कार जैसे तोरा अथी कर। बाबूजी हमर बियाह हेतै, हाँ बियाह, हाँ तोहर बियाह हेतौ, तऽ हम अपना सएह घर पगला सएह घर नहि जेबै, तू अपना बहू के बहू तोरा घर नहि हेतौ। एकरा साइलेंट कऽ लेब कनि। तऽ बाबू हम अपना सएह घर जेबै, सएह घर नहि रे, तू अपना तोर बहू तोरा घर एतौ। हाँ अच्छा ठीक छै, ओकरा कोनो तरहके दुःख नहि दे, दुःख देबै चौकी तोड़ मार। हाँ ऐसा ऐसा डायलॉग बोलो कि हंसते हंसते ही बाबू चिंता नहीं करो, घर रहे चौकी तोड़, यहाँ चौकी तोड़, चौकी तोड़ पौआ दे, चारू पौआ तोड़ दे, धड़क से आपका यहाँ पर में आ जाएगा। चारू पौआ तोड़ देगी जब चौकी नहीं रहो तो सुविधा हो जाएगी ना, पक्षियों पर काम कर सकते। जिंदगी भर खाली मोतियाहिए करत रहबा कि कहियो मत कॉपी मारने वाला सुनल छी बात ये भगा दिया फिर भी डायलॉग के साथ चला हमरा बियाह होते त हम चौकी तोड़बै। बाबू हो, बाबू हो, बाबू हो, हम अपना से घर जेबै। ये डायलॉग था तुम्हारा, तब जाकर फिर से थोपी लगेगा। हाँ साला से घर नहीं जेबही, बहुत तोरा घर एतौ, ओ बहु हमरा घर एतै, तब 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 फिर तब तक खूब भय रहा चौकी तोड़ ना हेतै, चौकी तोड़ ले फेर मारबे, चौकी तोड़ या पलंग तोड़, तू किछो तोड़, लेकिन चल पहले रिश्ता फाइनल कर। वो जब डांस करा तो तुम भी सिर पीटोगी ना। रेडी एक्शन चलो। हाँ यही वाला लक्षण छोड़ ना, जिंदगी भर मोके यही रहबे। कट it फिर से। कथी ले हमरा मारै छथुन, इसको दुपट्टा को इसमें लेके घूम तान के ऐसे पल्लू की तरह यहीं से झटक झटकते हुए। रेडी एक्शन बोले। पहले कह हम तोहर रिश्ता फिर कह कथी ले मार लो जाय छथिन से हमरा कहथिन ना, वो हाथ को चमका कहथिन ना। एक्शन बोलो। हां तुम भा एक्शन बोलिए। हां इधर कथी ले हमरा ल जाय छथिन से कहत मार बैठल कोना हमरा। अरे बहु ना तोरा घरे तो तू जेबी से घर। आप मत पॉइंट दे रही है रे, जहाँ पे बोलना चाहिए वहाँ बोले नहीं रहते हैं, जहाँ पे अच्छा डायलॉग है उसका चाप दी फटाक से। कितना अच्छा उसका डायलॉग चल रहा था ना, कट जाता। काट काटो मत दूसरे का, ये मत करो। रेडी एक्शन। तब तक बाबू हम अपन हां रेडी रोलिंग। आप तो दिया है तो एक्शन बोलिए। करबै पर चौकी तोड़ना सेम सेम हर हमेशा मत मारो, एक चीज बार रिपीट मत करो। हाँ तब तब यहाँ बाबू आँख खोलिए, बाबू एक्सप्रेशन एक्सप्रेशन बाबू ये एक्सप्रेशन एक्टिंग के साथ एक्टिविटी हर हमेशा एक मारिए मत, जहाँ पे जो होता है वहीं पे ख़त्म हो गया। रेडी चल। हीरा नाचे थी, नाचे थी, नाचे थी। आँख खोल के, आँख खोल के, नाची थी, लाइन से भागो। के पागा घुंघरू मीरा नाची थी, नाची थी, नाची थे। नहीं, नाची थी, ये नाची थी, मुजरा करते हैं। नाची थी, नाची थी, नाची थी, ये वाला, हाँ। हाँ, नाची थी, नाची थी, नाची थी। ई कहते लड़का ने तोर ससुर लगतौ, लड़का हुआ बगल में छल। ओ लड़का तऽ लड़की जकाँ लगै छथिन, तऽ ओ कहते लड़की किया? हमरा भेलै लड़का के बहिन छथिन। हाँ, हम बुझलियै लड़का के बहिन छथिन, तब कहते बहिन नहि, ओकर अम्मा छियै। बुझलियै? आप समझोगे लड़का के बाप के बारे में, ना गे उएह लड़का छै, एते एजेड लड़का। ओ कहते नहि गे, तोर ससुर लगथुन, ओ तो ओ लड़का ओ छथिन। हम कहलियै लड़का के भाई। हमरा तऽ बुझ, हम तऽ बुझलियै लड़का के बहिन छथिन। नहि नहि, बहिन नहि, कहथिन गे बेटी कुमारे है, लड़का कहाँ रह गेल आके बेटी के लगा। चलू। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।